माँ, ई साड़ी देखी तऽ, ई साड़ी काकी लए आनलियै हन। हैया ई एक जोड़ा साड़ी छै। काकी तऽ कनि कलरगरे ने पहिरै छै। आ ई कक्का लए धोती अनलियै हन। हँ, बौआके उपनयन भेलै ने, तऽ कहलियै जे आब वेकेशनमे गाँव जेबै तऽ काका काकी सबके कपड़ा पहिरा कऽ आशीर्वाद लेबै। ई सब चीज माँ दीदीके देखने रहियै। दीदी बौआके उपनयन भेल रहै ने, तऽ अपनासँ नमहर जते बुजुर्ग छलखिन, नैहरमे आबिकऽ सबके कपड़ा पहिरेने छलखिन, आशीर्वाद लेने छलखिन, तऽ हम देखने रहियै। तऽ हमरो मोन छलए जे बौआके उपनयन हेतै ने, तऽ जेबै नैहर तऽ कपड़ा पहिरेबै बुजुर्ग सबके। ई सब चीज माँ पहिने होइ छलै ने। हँ हँ, बहुत मोन छलए। देखी ने, कक्का लए धोती छै, पाँचो टुक छै कपड़ा। एक जोड़ धोती, कुर्ता, गंजी, गमछा, तौलिया सब छै। हँ हँ, गमछा, रुमाल, पाँचो टुक कपड़ा कक्का लए। हँ, बड़का कक्का आर छोटका कक्का ई सब नहि ने पहुँच पायल छलखिन उपनयनमे। हँ, बुजुर्ग भऽ गेल छथिन तऽ ईसब केना जेथिन, ताहि दुआरे बड़कियो काकीके आ लाल काकीके दुनू लए साड़ी छै। देखी ने, तोरा पसन्द पड़ै छौ? हमरा बड्ड मोन छलए जे मूड़न उपनयन भऽ जेतै बौआके तऽ आशीर्वाद जाकऽ कपड़ा पहिरा कऽ लेबै। हँ गे दाइ, ई साड़ी तऽ बड्ड सुन्दर दुनू काकीके दुनू कक्का लए छह। हँ हँ, भने लऽ लेलहक। आहा, बड्ड सुन्दर, बड्ड नीक काज केलह। हँ, जाउ जाउ जाउ, एखने जाउ, पहिरा ओढ़ा कऽ गोर लागि लेबै, बौओके गोर लगबा देबै। आशीर्वाद, अपनासँ ज्येष्ठ श्रेष्ठके आशीर्वाद लेनाइ बहुत जरूरी छै। आब तऽ ईसब चीज उठाव भऽ गेलै। हमरा सबके टाइममे अहिना होइ छलै। हमसब बेटी धी नैहर गेलहुँ परोजन कऽ कऽ, तऽ सब काकीके काकाके जे बुजुर्ग छलखिन, ठीके कपड़ा पहिरा कऽ आशीर्वाद लै छलियै। तू दीदीके देखने छलह तऽ मोन पड़लह नहि ने। बहुत नीक काज, बहुत नीक काज। तऽ आओर हमरा सबके टाइममे तऽ ईसब चीज अनुराग लगै छलै। आ आब आब तऽ लोक अपने अपनौतिनमे कऽ कऽ खतम कऽ लैए। ईसब भाग सोहागक बात छी आशीर्वाद सब लेनाइ। बड्ड नीक काज केलहुँ। हँ, नहि पहुँच पायल छलखिन, ओसब बुजुर्ग भेलखिन ने। आब आब अपने देखभाल कऽ लै छथिन, सएह बहुत छै। हँ हँ, एते बुजुर्ग सबके परोजनोमे गेनाइ नहि पार लागै छै। पूछै छलखुन हन सबटा, जए बेर दरवाजापर आबै छलखिन, केना परोजन भऽ रहल हन, केना भोज भात, केना सब चीज पता लगबैत रहै छलखिन। हँ हँ, जाउ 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 जाउ, सब चीज पहिरा देबनि। आ जा अहाँ 2 दिन छी ता काकी काका सबके भेँट घाँट कऽ कऽ आशीर्वाद पाती लैत कऽ। इएह सब बेटी धीके भाग सोहाग छै, बुझलियै? ई सब चीज हेबाके चाही। तऽ एकदम बड्ड नीक काज केलहुँ, बड्ड मोन खुश भेल।